साला आजकल जमीन बिकाइ नहीं, जमीन में भऽ गेल कथी। रमेशो के दे लेने तो 85,000 रुपया नफा भेल, 4 लाख रुपया हम लै छी सबमे से नफा। आ कनिका जमीन एनी ओनी करा दै छी तऽ आओर हो जाइ है। आ सब पैसा हमर माय बैंक में धऽ ली जाइ छै। हम माय लाग भूख लागल बड़ गोर साहब, सबके पैसा चूस चूस के हम बैंक में जमा करै छी। माय की कर भाई, जमीन बिक्री नहीं कर रहा, बहुते का चूना लगावे के कोशिश करियो, केहरो नहीं चूनो पैसा हमरा अपने आबि नहीं है। आ देखी तो उदास ना छी भाई, तो हम अते को के खेत के एनी ओनी कर छी, अते कमाई छी आ तब तो उदास छै। कथी करबो, सब पैसा तो ओइ पूरा जेठकिए के सीखल छोटकियो दुनू मिल के हमरा बड़ झगड़ा केलक। पूछी न राज के। ओ भैया हे, दुनू मिल के माई के बड़ अथी करियो। माई के कथी खाओ पिया? हो, बड़ी झगड़ा करी माई जरे, कहियो ना नहीं करबू तो ना नहीं करबो, ई काम हम नहीं करबे तो अतबे हम नहीं बात करबे। कहलिए, तू कथी कर छौ ओकरा लागल, उ तोरो सिखा पढ़ा देतो। त ओ हम दुनू एकर के बात हमरा मार लगल सबे दशा दुनू मिल के। जेठकी जब मौगी अब नमतीनिया। भाभी। हाँ, खसरावा घर के बेटी। भैया ओकरा कुछो नहीं कहल किया? यहाँ गेली, कथी कहल गई लड़े के कहलिए त अखनी ते कोमरे है, कथी करे नहीं करे। ओ हमरा तो कुछो नहीं आई पता। छोटकियो बोल छल कुछो? छोटकियो मार दुनू मिल के एकर। एक बेर देली मारने तो 4 दिन रहे सुत गया। आई आठ दिन हम सुतली तो फिर पे हमरा माई के पिताई बोला हमरा माई पर। अभी तक कौन सा बात कुछो नहीं कर, दुनू सिखाबे कि कत पुसराइत कथी करू नहीं करियो। नहीं, हमरा हमरा ना यो खबर छोटकियो आइ नहीं होला, हमर पजरा नहीं छोड़े छले। आ से या यो खबर हमरा घुरो करे खाली ओकरे लाओ, भरि दिन ओकरे लाओ। तो ओकरा हम चिकन तो माई के साथ छोड़ लिए तो जेने से कद ओकरा रही नहीं हुआ। नहीं, धन के छोटका बेटा से पजरा नहीं छोड़ी अब आय। आ उ भरि दिन ओकरे जरा पुसराइत करियो, बिगड़ गेल। जरा जिन को बेटा से आते उदास रहता है वो पैसा के चलते। रुको रुको, अब जाय छी कहा ले तो खाना ना पता। कहबे करो, कहै के नहीं, ओकरा मार के सब उड़ाबो दुनू के। चुप भाई, तो टेंशन मत ले। और भैया भी जिंदा हो तारा। तो जिंदा हम जाय सुना कहा, देखी जाए कथी करी, हमरा माई के दे दियो। सुनी, कतऽ गेलै? जा हमर सोना कोनी केरा कथी भेलका? अही लागि मते कमाइ छी कि नै? आइ केला कन छी? कथी भेलका? कथी भेलका? केला कन छी? हमरा कथी होतै? अहाँके माय रहत घरमे ने, हमरा सबके भगबै है सब रहत। माय रहती घरमे केला? माय रहती तऽ अहाँ नहि रहबै से? नहीं, हमरा सबके भगबै है। भगबी की माय? हाँ। माय केना भगैतै? माय जेती घरमे से अहाँ नहि? माय से पूछियौ ने तऽ। अहाँके बियाह के तऽ लेन छै भगाबे लागि। आइ अहाँ कथी चाहै छी से कहू तऽ? अहाँ चाहै छी कथी? अहाँ चाहै छी कथी? अहाँ कोन चीज केला अहाँ से कहू तऽ? चाहै छी कथी भिन होय। ओ बाप, अहाँके भिन केला हम माय से दूर केना रहबै? नहीं, हम भिन होय। नहीं तो भिन्ने हो। नहीं, हम भिन होय। नहीं हो ना भिन। भैया कहाँ भिन होइ है? भैया होते। ओ बाप, भिन होबे करबी? हाँ, हम भिन होबे। आ भिन होबी तऽ तो जल्दी भी नहीं रह। हम नहीं रह जाए, नहीं भिन होबे। तऽ केना रहबी हम? जे ना रहू, हम भिन होबे करब। हे भगवान, तू भिन होबे करबी? हाँ, हम भिन होबे करब। हमरा तऽ बड़का मुश्किल में मौगी धऽ देलक। अते आदमी के हम दलाली करै छी खेत के, खेत जमीन के, केकरा लागी? तोरे लागी करै छी कि नहि? आँय? नहीं करै छी तऽ करै छी, हम भिन होबे करब। वाह, ई तऽ हमरा परेशान कर देलक। ठीक ले, माय से हम बात करै छी, जाइ छी कह हम भिन होबो माय। जाओ, बात करू। दीदी, दीदी। हाँ छोटकी, छोटकी, खाए खा ना। ए, कैसे बात करला? हाँ, मना कर दीदी। कथी सब पैसा? कल के भेंट हो गया। कहल के केन के बात करला? हाँ, कहल के। बड़ बढ़िया, वो गेले, वो गेले तब बढ़िया। आइ अब हमरा बुझाइ कनका दिल में राहत गेल। कच्चा हाथ सब जे दुखाई हव, आब हमर सब ठीक होते। हमरो हाथ में देखिए। हम तो कुछ होइला नहीं, कुछ जो दुनू रौदा में बौआइत रहे दिन रात। आइ छोटका उ आ हम तोर उ भैंसुर कहत एको रति ओकरा नहीं बुझाई। अब फिर हो जेतै, निमन होतै। बहुते बढ़िया होती। आब दिन कथी बतियाई तब न। आइ चलो, कनिका खाइ जाइ छियै, बड़ भूख लागल आइ। बुझाइ कनिका खैबी तऽ बुझाइ जाइ आम लागत देह में हमरा। चल, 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 कनिका खाइ जाइ छियै। माय गे माय के, कथी कही हैं? एगो हमर घर वाली है छुछुनरी, कथी कही हैं? कहीं भीन हो अभी अब वही उछारा कहबै, कथी कही हैं? हमरा तऽ कुछो नहीं फुराइ है। घरमे एकरा सबके लीला देख कऽ हमरा कथी कहै छै। कुछो नहीं फुराई एक तो सौतीन के ई बेट कहू की सब हरा मौगी आवा कर हैं जे मौगी आवा छी त केकरा कर में जाके फेंक देली हैं आ ई अभी उछरा तन कर दिन होय से पहिले माई के कह से पहिले भैया के कह पड़ते दोनों भाड़ा में मिलल तब ना भीगल भैया दस भैया कथी कही भैया या ना रे बैठ ना कथी कहै छै कथी कहम रे भैया हमरा तऽ कनाइ छौ एगो बात छौ तोरा कह के जे कोन बात कह के तोरा अब केना के कहियो दिल पर पत्थर राखि के हम कहि दै छियौ जे दिल पर सीमेंट आ पत्थर लगा ईंटा राख ना कथी कहना आ, हमरा भीम होबो हम नहीं रहब आब तोरा जरे हमरा भीम होबो भीन होबी हम्म। जब जा हमरो घर वाले तो उहे कहे जे भीन हो आप कथी करबो घर वाला वाले से क्यों जीती है यहाँ के लिए टोल के बैठ के सबके सिखा दे के पढ़ा दो हमरा कुछो हम जे कहै छी नहीं होबे तऽ कही हम जाइ छी बोरी बिस्तर लऽ कऽ आब हमरा बियाह होतै तो बुझाइ छौ तोरा हम भीम होब आब जे भैया तऽ कथी करबै से कह ना माई के सास भेट के छोड़ देल के लोग गांव पड़ोस के टोल के लोग सब कथी कहत आँय माई के क्लास घरे छोड़बै एगो दूगो जमीन बेचै छी हम रोज दिन में हाँ। 50,000 1 लाख कमाइ छी हैं 1,000 रुपया माई के दऽ देबै 1 लाख में से तो उ 1 लाख वाला नहीं बात होतो भीन होबे तऽ माई के अथी करऽ पड़तौ महिनबारी वाला खाना खिबऽ पड़तौ एक महीना तोरा में खेबी एक महीना हमरा में खा से तो बुझली भैया हम तो 2 महीना के हम नहीं खेबो लेकिन माई मानतो चलो ना भैया दुनू भाई बना लै छी माई के माई के जेबी मानबा चल ना रे केहन उ माई बुढ़िया से हमरा माई आ तू मुखिया जी का नहीं करे माई तो बढ़िया चल हम बात कर चल ना ये माई बैठो भैया बैठो ए माई। बैठो के हमर पट सुर के माई के कथी भेल आँय माई सुन कथी कहै छौ तोरा कथी कहै छै हे कही ना रे कही ना तू कहू ना पहिले हम कथी कहियै आँय माई हमर बात तऽ सुनाइ नहि मुखिया के भीम होबा हमहूँ कहै छी लगले दुनू के गुरु कन लागि गेल यदैया जे कोन गुरु कन कथी करबी तऽ मौगी सब बहुत अथी करी हमरा गइने होबे तऽ चलि जायत हाँ। हमरा दोसर बियाह कथी पूछे दी तऽ आ हमरो कहे छोड़ि कऽ चलि जायत हम हमरा तऽ बुझले देखै छी कतेक गोरा कहै है हमरा बियाह होतै तोरा सबके जे मन से कर हम कुछो नहीं कहब तू सब घर वाले के छोड़ के हमर होबी तऽ तोरे छी कि सब दिन ओते पैसा कमाइ छी तऽ केना रे हाँ तऽ दस आइ घर वाले के केना कहै छी भीड़ होय तोरा सबके माया दरे कुछ न हो हय माया कथी कहियौ तू सब जब भीड़ होबी तऽ छोटका के कथी करबी कथी तोरा होतै कथी होतै बाड़ी में एगो खुटी बांधि देबै वही में रहतै बड़का वाला बड़ी टा के ओहि में रहतै हाँ रे आ तोरा लागी तऽ घर छितो भैया एगो केना रहबे हैं कहै छ माई कह न कथी कहै छियौ ने तोरा घर वाले से मारे छियौ ने पीटे छियौ अकेला तोरा आँखि कोनो कुछो भेलो आ जे कर से घर के जेटकी बिगाड़े हो हमर घर वाली हाँ आ तू कुछो बुझबे नहीं करै तो छी भैया भाभी के समझेबे नहीं कर छो हाँ, छोटकी कथी हमरा ना समझेबै? चूड़ी बज सके से हमरा एक छलो कान कौन छलु होते यदि हम समझाबऽ जाइ छी तऽ हमरा माय ठुनका से लोल कुला दै है से तो कहे तोरा नहीं से मार है देखो तो 4 दिन रे एक दिन रहे मारने से 4 दिन रहे सुतल एहन मार मार बुझली ओकरा दामन में राख ई छोट भाई हो बियाह शादी कऽ दे भीन ताई निकाल होबे करबे एकर बियाह शादी कऽ दे फेन पढ़े लिखे के पढ़ा तोरा सबके पढ़ा लिखा देली आ अखनी आब तोरा सबके पालो भेलो तऽ तू सब नहीं पढ़ेबी तऽ लोग की कहतौ पढ़ा लिखा के सब बियाह कऽ दही आ तब तीनू भाई के तीन मन कऽ दे हमरे भाई रे बढ़िया कहै बुझली भैया से तो ठीक है छो मौनी मान तो तोरा तोरा तो चुटकी उखाड़ी छो यदि हम मानतै कि ना नहि हमहूँ जाइ छियै नमकीने जगह झगड़ा करबै हाँ चल छोड़िया जाए हमहूँ जाइ छी ओकरा एहन मार मारने से एक महीना सुते अबे चल गे माँ चल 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 जो घर जो मौगी के देखा चलो दाई देखा जाइ छी हम। सब कुछ चलो दा बिल्टो बेटी के जाइ छी ठोऊ सरकार सरकारी कभी लकई आई जेबी घूमब फिरला आई बुझाई रखन का चैन के जिंदगी जियब हैं सब आई जे आई खुशखबरी लकई हैं जो कथी खुशखबरी लेबे आँय करा कर हेबे कथी खुशखबरी लेबे खुशखबरी कथी बात कर के कितना कुछो नहि भेलैया कैला दिन हुआ ताई ताई से कहै ना तो हो गेलै ता कमाई तो कह बिल्टो बाबा आ तू केला छी तू केला छी देखो तब मार चार सौ चपली आ चल गई केहन छै केहन छै माय गे सास हमर कथी पर चढ़ा बढ़ा देलकै ई हमरा मारै हब सुता घर में रहता मार अथी से सुता दे हमें नहीं हम रहबी तो जो चल ना जो ना जो ना जो ना चल जो हां काल ना भीन होइ छै नै भाग जाकि अहाँके जल मर गायके भीन भीन के नाम लेला एक दिन से तऽ कहि दै छियौ ये कतऽ भऽ गेलै यहाँ ना कनिका ठौ सरका दै छियौ। आइ तऽ खुशखबरी लैए के अतै, आइ तऽ भिन होबे करबै, मजा से जिंदगी जीबै। भीन हो जा मम्मी, भीन हो जा। कथी कर छी गे? खुशी के बात है। कथी खुशी के बात है? तोरा खुशी भीन दिन के नाम ले ले रे। घुमाई के 4 दिन सुतेने से 8 महीने तोरा सुते भी हम। हम कथी कहलियै? हमरा तो सिखा देने से बोल भीन हो जाले तक नहीं माय कहते भीन हो अपना मन से तार तक क्यों नहीं भीन होते, बुझले ना? भीन के नाम सीधा पकड़ कर लटका दे मुंह पर। अब पैसा वैसा नहीं मांगा, जीरो तेरा नहीं सर आप लोग को बढ़ चालू कर सब my ले लेती पैसा। भीन हो गया, भीन भीन हो गया, भीन चुप्पे जा मेरा भीन के नाम ले तो काट के धो देबो, सीधा काट देबो।